एगो नौजवान आगाँ एलखिन हेँ, तऽ की देखलखिन हेँ जे ई कार्यकालमे या एहिसँ पिछला कार्यकालमे या एखन निवर्तमान सांसद छथि से पार्लियामेंटमे ई समस्याके लऽ कऽ आवाज नहि देलखिन हेँ या पार्लियामेंटमे ओ समस्या नहि बजलखिन? देखियौ, आइ काल्हि सबके घरमे टीवी छै, सबके हाथमे मोबाइल छै। कतेक बेर अहाँके आवाज पार्लियामेंटमे उठल तऽ से जनता लगमे खुलेआम छै। ई बात हमरा कहऽके कोनो ह्यूमन रिसोर्सके बात केलियै तऽ सांसदके एकटा चुनाव लड़ि कऽ मानि लिअ सपोज that सांसद बनै छै तऽ ई ह्यूमन रिसोर्स केना अनबै? देखियौ, अखन आनन्द झा जी के अनुसार जे छै से पार्लियामेंटमे कोन कोन हमरा मधुबनी लोकसभासँ जे छै समस्या जेबाक चाही? मधुबनी लोकसभासँ सबसँ पहिले समस्या ई, अहाँ ओतऽ देखियौ चीनी मिल सब छलै, अहाँके एतऽके किसानके बेटीके विवाह तय होइ छलैए ओकर ओकरा हिसाबसँ जे एतेक कुसियारके खेती करबै, एतेक पाइ हमरा एतेक महीनाके बाद एतेक दिनके बाद भेटतै, ओहिसँ हमर कन्यादान भऽ जेतै। आइके डेटमे परिस्थिति ओ किएक नहि छै? आइके डेटमे किसान जे छै से किसानी सबटा छोड़ि देलकै। लोकसभा चुनावी बातचीतके लऽ कऽ अखन हमर उपस्थिति मधुबनी लोकसभा क्षेत्रमे अछि आओर हमरा संग एकटा मधुबनी लोकसभा क्षेत्रके प्रत्याशी आनन्द झा जी छथि जे अखिल भारतीय मिथिलावादी पार्टीसँ बिलोंग करै छथि। विशेष हिनकासँ हम बातचीत करब आओर अहाँ सबके जानकारी दऽ दी जे अखिल भारतीय मिथिला पार्टी सेहो 3 बेर 4 बेरसँ चुनाव लड़ि रहल छथि विधानसभा आओर लोकसभा, जे लोकसभामे दोसर बेर ई प्रत्याशीके रूपमे एलथि हँ। विशेष हम हिनकेसँ जानकारी लेब। मिथिला तक न्यूजमे बहुत बहुत स्वागत अछि। मिथिला तक न्यूजके जे जतेक श्रोता छथि हुनका सङ्गे सङ्गे हुनका प्रणाम आओर अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ अखिल भारतीय मिथिला पार्टीके प्रत्याशीके पूछै लए अहाँ उपस्थित भेलहुँ जे अहाँ किया चुनाव लड़ एलियै। निश्चित तौर पर ओहिसँ पहिले पहिने अपने कनि परिचय जे दर्शक जे पहिल बेर अगर देखैत हेता, जे जानैत हेता ओ जानैत हेता, जे पहिल बेर जानैत हेता तऽ एगो नेताके रूपमे केना अपनेके बिलोंग करै छियै? हमर नाम आनन्द कुमार झा अइ, जे अहाँ कहलियै ने, सौराठ पंचायतके पोखरौनी गाँव छै, पोखरौनी हमर घर अछि। हमर पिताजीके नाम श्री नारायण जी झा छनि। साधारण परिवेशके परिवार अछि हमर। मिथिला मैथिलीके राजनीतिमे हम अचानक आबि गेलियै। हमरा राजनीतिमे कोनो इंटरेस्ट कहियो नहि रहए, लेकिन सोशल एक्टिविटीमे हमर इंटरेस्ट रहए। जखन हम दिल्लीमे रहैत रही, हमर जे शिक्षा दीक्षा भेल अछि से किछु पार्ट बिहारमे एहिठाम मधुबनीमे भेल अछि आओर किछु पार्ट दिल्लीमे भेल अछि, जाहिमे ग्रेजुएशन हम मिथिला ललित नारायण मिथिला यूनिवर्सिटीसँ केलाके बाद से दिल्ली गेलहुँ आओर दिल्लीमे 2टा हम कोर्स केलियै। भारतीय विद्या भवन छै, डॉक्टर के मुंशी छलखिन हेँ पहिल शिक्षा मंत्री जे रहल छथिन, हुनकर द्वारा स्थापित एकटा इंस्टीट्यूशन छै भारतीय विद्या भवन। तऽ ओतऽसँ हम post graduate diploma in finance management केलियै आओर 2002मे कम्प्लीट भेलै ओ डिग्री। तकर बाद ओही साल से दिल्लीमे एकटा यूनिवर्सिटी छै, सेंट्रल यूनिवर्सिटी छै, जामिया मिलिया इस्लामिया, नाम सुनने हेबै अहाँ, तऽ ओतऽसँ हम मास्टर ऑफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन केलियै आओर 2004 बैचमे रहियै हम मोटा मोटी, लेकिन हमर कम्प्लीट भेल रहै 2005मे जाकऽ। तकर बाद जॉब के लिए, नौकरी के लिए, बिहारोमे नौकरी के लिए बहुत रास। MBA कऽ कऽ ई अपनेके चुनावी क्षेत्रमे आइ अखन जे 2024 लोकसभामे उतरल यऽ, की लड़ाइ लऽ कऽ आओर की देख कऽ मधुबनी लोकसभा क्षेत्रके या मिथिला देखियौ, के एकटा बात बात करी बताबै तऽ? छी, कोनो भी चीजके डेवलप करैके लेल रिसोर्स मैनेजमेंटके आवश्यकता पड़ै छै। अहाँ लगमे जे उपलब्ध रिसोर्सेस अछि तकर कतेक स्पीडमे आओर कतेक नीक तरीकासँ अहाँ मैनेजमेंट करै छियै, आओर अगर ओ करैमे कामयाब भऽ जेतै तऽ 5 10 साल लगतै, एहि क्षेत्रके विश्वके पैमाना पर लोक एकटा डेवलप्ड क्षेत्रके हिसाबसँ देखऽ लगतै। अहाँ कारण बताबै छी ओकर, ई सिर्फ कहैके लेल नहि कहि रहल छी। एकर कारण ई छै जे अहाँ देखियौ, टैलेंटके एतऽ अभाव नहि छै, इंटेलिजेंसीके अभाव नहि छै। एतऽ कम रिसोर्स सरकारी विद्यालय सब छै। अहाँ देखबै जे एकेटा कमरामे 1 लऽ कऽ 5 क्लास तकके बच्चा पढ़ै छै। अहाँ हमरा गाँवके पोखरौनीके सरकारी विद्यालयमे जायब, अहाँ चेक कऽ के देख लियौ प्राथमिक विद्यालयके। अहाँ पत्रकार छी, अहाँ जा सकै छी। अहाँ देखबै तऽ एकेटा क्लासमे 5 क्लास चलै छै, 1 लऽ कऽ 5 क्लास तक, तक। ओहिमे 4टा मास्टर पढ़ा रहल छै। आब तऽ कनि टेबुल कुर्सी दऽ रहल छै सरकार, नहि तऽ झोरामे बोरा भर भर के स्कूल भी जाया करते थे। तऽ जे हमरा सबके समयमे सेहो झोरामे बोरा रहै छलैए आओर आइयोके डेटमे झोरेमे बोरेके परिस्थिति बनल छै। अहाँ अपन टैलेंटके, अपन ह्यूमन रिसोर्सेसके, जकरा मानव संसाधन कहै छियै, ओकर उपयोग जाहि दिन अपना धरतीके लेल करऽके प्रयास करऽ लगबै आओर ओकर उपयोग करऽ लगबै तऽ एहि धरतीके डेवलप होइसँ केओ नहि रोकि सकै छै। अमेरिकावला लगमे कोनो विशेष तरहके पद्धति थोड़े छै। अहाँसँ अहाँके जे पद्धति, अहाँ हजारो साल पहिले ग्रहके गणना कऽ लेलियै। अहाँ एकटा पतरा उल्टाबै छियै, मिथिलामे एकटा पतरा उल्टबियौ, अहाँके सभटा ग्रह नक्षत्रके गणना कऽ कऽ दऽ देत, आओर कोनो वैज्ञानिकके चैलेंज छै जे ओकरा तोड़ि दिए। ह्यूमन रिसोर्सके बात केलियै तऽ सांसदके एकटा चुनाव लड़ि कऽ मानि लिअ सपोज that सांसद बन छै, तऽ ई ह्यूमन रिसोर्स केना अनबै? देखियौ, अखन की छै, भारत सरकारके बहुत रास योजना सब रहै छै, जाहि योजनामे हरेक क्षेत्रके वासीके अपन अधिकार रहै छै। ओ अधिकार अपना क्षेत्रके भेटलै कि नहि भेटलै ताहिपर अहाँ आवाज उठेबै। अहाँ जखन बजबै, अहाँ जखन आवाज उठेबै, अहाँके इसकुलके समस्या अइ, अहाँके हॉस्पिटलके समस्या अइ, अहाँके जिलामे 50 लाखके लगभग आबादी अइ आओर 50 लाखके आबादी पर एकोटा ढङ्गके अस्पताल नहि अइ, आ जँ कनि मनि अइछो भऽ गेलै 2-4 1 सालमे तऽ ओ प्राइवेट सब अछि। अहाँ लगमे एहन गरीब आदमी सब प्राइवेट अस्पतालमे जाकऽ लाखों करोड़ों रुपया खर्च कऽ कऽ इलाज करवा लेतै, से सम्भव लगैए कि अहाँके? से कतहुसँ सम्भव नहि छै। तैँ एकटा बात अहाँ सोचियौ, हमरा एकटा जीत गेलासँ ई सभटा परिवर्तन भऽ जेतै, कोनो जादू की छड़ी आबि जेतै आओर हम एना कऽ घुमेबै आ परिवर्तन भऽ जेतै, से तऽ नहिए टा हेतै। लेकिन हमरा एकटा जीतलासँ एतऽसँ लऽ कऽ दिल्ली तक इफेक्टेड हेतै, आओर जखन एतऽसँ दिल्ली तक आवाज जेतै तऽ एकरा कहै छै बैकवर्ड इंटीग्रेशन। ई बैकवर्डसँ इंटीग्रेशन जेतै आओर मैसेज जेतै दिल्लीके जे अगर एकटा आइ आबि कऽ आवाज हल्ला कऽ रहल छौ तऽ आबऽवला 5 सालके बाद 121 ओहिमे 1 मिनटके टाइम नहि लागै छै, परिवर्तन तुरन्त आबि जाइ छै। लेकिन परिवर्तनके प्रथम द्वार जे खुजै छै ओकरा लेल तऽ संघर्ष करऽ पड़ै छै, जकरा लेल हमरा सब एहन एहन युवा अपन जवानी खपा रहल छै। अपन जे एजुकेशन केलाके बाद कतहु नौकरी करतै तऽ 40 हजार, 50 हजार, 1 लाख या जे कमेतै ओ कऽ कऽ अपन परिवार लऽ कऽ जीवन बितेतै, ओतबे टा ओ सभटा चीज छोड़ि कऽ ओकरा ई देखा रहल छै कि जे दिल्लीके एक्सपोर्ट हाउसमे जखन हमरा ओतऽके महिला जाकऽ धागा काटि कऽ गुजर कऽ रहल छै, जखन हमरा ओतऽके एतऽके लोक जाकऽ ओतऽ रिक्शा चला रहल छै, जखन पंजाब हरियाणामे जाकऽ एतऽके लोक गहूँम धान काटि रहल छै, अकाउंटेंटके 10 हजार 15 हजारके नौकरी करै लए दिल्ली बम्बई जाय पड़ि रहल छै, एहन परिस्थिति जे अगर बनल छै तऽ एकर कमसँ कम आवाज नहि उठै, एहि बातके लेल हम चुप नहि रहि सकै छी, हम आवाज उठबैत रहब। एगो नौजवान आगाँ एलखिन हेँ तऽ की देखलखिन हेँ जे ई कार्यकालमे या एहिसँ पिछला कार्यकालमे या एखन निवर्तमान सांसद छथि से पार्लियामेंटमे ई समस्याके लऽ कऽ आवाज नहि देलखिन हेँ या पार्लियामेंटमे ओ समस्या नहि बजल? देखियौ, आइ काल्हि सबके घरमे टी वी छै, सबके हाथमे मोबाइल छै, कतेक बेर अहाँके आवाज पार्लियामेंटमे उठल तऽ से जनता लगमे खुलेआम छै, ई बात हमरा कहऽके कोनो आवश्यकते नहि। अहाँ कोनो मुद्दाके उठैत देखलियै कोनो? आब अहाँ एकटा बात कहू, मिथिला के तोड़ि कऽ, नहि नहि, आब बताबै छी, मिथिला के तोड़ि कऽ सीमांचल बनायल गेलै, सीमांचल के की मीनिंग छै बताउ तऽ हमरा? सीमांचल कतऽ लिखल छै? कोन वेद में, कोन पुराण में, कोन गीता में कतऽ लिखल छै? रामायण में लिखल छै ने जे मिथिला छै कतौ? तऽ जखन रामायण में मिथिला छै कतौ अंकित लिखल, सीमांचल कतौ अंकित लिखल छै? रामायण, महाभारत, गीता, पुराण, वेद, पुराण, भारत के तऽ सबटा प्राचीन तथ्य तैयार एतै से नहि भेटतै। बाकी हमर ओरिजिन अछि कतऽसँ? हमर ओरिजिन एही सबसँ अछि। सनातन सभ्यता, सनातन धर्मके पराकाष्ठा छै मिथिला। अहाँ सोचियौ ने जे हम कतऽ जा रहल छी आओर हमरा कतऽ लऽ जायल जा रहल अइ। हमर सांसद दिल्लीसँ नहि तय करत, हमर सांसद मधुबनीसँ तय हेबाक चाही। वोट हम देबै तऽ हम जकरा तकरा वोट किया देबै? आओर जँ अगर हम ककरो वोट दऽ देबै तऽ हमर आवाज नहि उठत, तऽ अहाँ एकेटा बात सोचि लियौ जे अहाँ अपन धियापुताके गर्दन काटि कऽ दोसरके धियापुताके गर्दन जोड़ऽके फेरमे लागल छी। एहिसँ देशके किन्नो भला नहि भऽ सकैए। आनंद झा जी के अनुसार जे छै से पार्लियामेंटमे कोन कोन हमरा मधुबनी लोकसभासँ जे छै समस्या जेबाक चाही? मधुबनी लोकसभासँ सबसँ पहिले समस्या ई जेबाक चाही जे एकटा बात हम बताबै छी अहाँके, एकटा बच्चाके जन्म होइ छै, जन्म होइ छै, 6 दिनके बाद छठिहार होइ छै, ओकर नाम राखल जाइ छै आओर ओहि नामसँ आनंद कुमार झाके नाम आनंद कुमार झा राखल गेलै छठिहार दिन, ओहि नामसँ अहाँ हमरा आइ चिन्है छी। चिन्है छी। मिथिलाके नाम कहिया राखल जेतै? भाई एकरा जनमला तऽ सतयुगेमे जनमि गेलै, तऽ जकर सतयुगमे जन्म भेलै तकर नाम आइ तक भारतके संविधानमे किएक नहि छै? हमर सबसँ पहिले हमरा आइडेंटिटीके बात हेबाक चाही। हम जब पार्लियामेंट पहुँचलहुँ तऽ प्रश्न हमर इएह रहत कि जे अगर भारत रामके तऽ भारत सीतोके, सीतोके, बिना सीताके राम की? अहाँ राम राम अकेला कऽ कऽ भारतके कल्याण कतबो नहि कऽ सकै छियै। अहाँके सीताराम जपक चाही आ जपू। तैँ सीताके धरतीके सबसँ पहिले आइडेंटिफिकेशन चाही, हमरा नामकरण चाही। आओर नामकरण सिर्फ इतिहास भूगोलमे लिखै छै ओकरा हम मानि नहि रहल छियै। केओ आदमी अबै छै कोनो बड़का दल जाकऽ कोर्टमे कहि दै छै कि जे नहि रामे नहि छलाह, काल्पनिक छलाह, तऽ सीता तहन तऽ काल्पनिक भऽ गेलै, तऽ मिथिला काल्पनिक भऽ गेलै। एहन आदमी सबके बहिष्कार हेबाक चाही। केओ आदमी अगर ओकरा उपयोग कऽ कऽ दुरुपयोग कऽ कऽ अगर अहाँसँ वोट लऽ रहल छै तऽ ओकरो बहिष्कार हेबाक चाही। जनताके केना मूव करबै जे अखन प्रमुख नेता सबके सामने आबि रहल छनि, जनताके सामने नजर सामने, ओहिमे आनन्द कुमार झा एगो आम परिवारसँ एलथि हेँ एगो प्रत्याशी बनि कऽ, तऽ जनता केना बुझथिन आ जनताके मूव केना करबै? सबसँ बड़का सवाल। देखियौ, एकटा बात तऽ सत्य छै जे आइ के जे चुनाव छै तकरा इलेक्शनो कमीशन देने छै जे 70 लाख रुपया तक तऽ अहाँ खर्चा कऽ सकै छी। मतलब एमपी चुनाव साधारण गरीब आदमी, संविधान में सबके लेल लिखल तऽ छै जे अहाँके समान अधिकार है, अहाँ संविधान में चुनाव लड़ि सकै छी, लेकिन हमर तऽ वास्तविक रूप में औकात नहि अइ 70 लाख रुपया खर्च। अखन जे चुनावी लड़ाई छै, सच बात छै, लेकिन हमर मुद्दा एहन अछि जकरा हम एको मिनट नहि गवाबऽ चाहै छी, और चुनाव में ई मुद्दा जन जन तक पहुँच जाइ छै, आसानी से जेतै, ताहि दुआरे हमरा तऽ चुनाव लड़हे के जे हमर मुद्दा जन जन तक पहुँचे। मिथिला राज्य के लेल अहाँ अगर विरोधी छी केओ व्यक्ति, तऽ अहाँ खुला मंच पर आओर डिबेट कयल जेतै। अहाँ किया विरोधी छी से हमरा बताउ। आनंद झा सिर्फ मिथिला मुख्य जे प्रमुखता देने छथिन से मिथिला। मिथिला राज्य हमर सबके पार्टी के, हमर सबके पूर्वज के, हमर सबके 100 साल के लड़ाई है मिथिलावासी के। मिथिला भारत के आज़ादी के तुरंत बाद मिथिला राज्य बनि जबाक चाही। हमर आवाज़ पार्लियामेंट में उठे, हमर आवाज़ दुनिया तक जाए। प्रधानमंत्री जे केओ बनि रहल छथिन अखन, नरेंद्र श्री नरेंद्र मोदी जी छथिन, तऽ नरेंद्र मोदी जी 543 टा के एम पी के प्रधानमंत्री छथिन। कोनो 10 20 25 आदमी के तऽ प्रधानमंत्री नहि छथिन, ओ 543 एम पी के प्रधानमंत्री छथिन। ओ तऽ भऽ सकै छै पूरा 5 साल के पीरियड में 543 आदमी से पार्लियामेंटो में नहि भेट पबैत हेथिन। हुनका लग एतेक एतेक टा के देश छै, तऽ अहाँके हुनका तक ताकतसँ मैसेज पहुँचाबैके लेल हमर सीधा कहना में प्रधानमंत्री केओ भी बनै छथिन, हमरा ओहिसँ कोनो समस्या नहि है। नरेंद्र मोदी जी छथिन, ओहो ठीक छथिन। प्रधानमंत्री तऽ केओ एक आदमी रहबे करतै ने, देश छै तऽ, लोकतंत्र व्यवस्था छै तऽ अखन नरेंद्र मोदी जी छथिन, नीक छथिन बेजाय छथिन, ई तऽ जनता अपने बाजि रहल छै, अपने बुझि रहल छै ने। लेकिन हम प्रधानमंत्री के बात नहि करै छी या हमरा कोनो राहुल गांधी के बात नहि करऽके, हम बहुत छोट लेवलके बात कऽ रहल छी। हम बात कऽ रहल छी मिथिलाके और ओकर और ओकर शुरुआत जे छै से मधुबनी लोकसभा क्षेत्रसँ हम करऽ चाहि रहल छी, और जकर प्रयास हम 19मे केलहुँ, जकर प्रयास 2014 में अखिल भारतीय मिथिला पार्टी केलकै, रत्नेश्वर झा लड़ल रहथिन। ओहिसँ पहिले 2010 में विधानसभा लड़लै, तऽ ओकर प्रयास दिल्लीमे सेहो हमसब एहि पार्टीके नगर निगममे चुनाव लड़बेने रहियै। हमसब प्रयास करै छियै जे जतऽ एहि पार्टीके प्रयास हेतै। पार्टी चलबै लए बहुत पाइ चाही, जेना कैंडिडेटके लड़ै लए पाइ चाही, तऽ हम तऽ जनताके भरोसा पर लड़ै छियै। हमरा मिथिला मैथिली, मिथिला तऽ सभक छै, तऽ हम कहै छियै जे भाय अहाँ कनि मनि हमरा पाइयोसँ सहयोग कऽ दिअ आ कनि कनि अहाँ हमरा वोटो दऽ दिअ कमसँ कम। मिथिला राज्य बनलासँ रोजगार हब बनतै? निश्चित बनतै ने। एकर अपन योजना हेतै ने, एकर अपन व्यवस्था हेतै ने। एकर जे भारत सरकारके योजना छै, ताहिसँ एकर योजनाके मैच कऽ कऽ निश्चित तौर पर मिथिला सबके डेवलप बहुत बढ़िआँ तरीकासँ कयल जा सकै छै। अयोध्याके डेवलप कयल जा सकै छै, इंटरनेशनल एयरपोर्ट ओतऽ भऽ सकै छै, मधुबनी, दरभंगा, सीतामढ़ीमे किया नहि भऽ सकै छै? कमालके बात छै, ई तऽ सोचनीय बात नहि छै। डेवलप तऽ कतहु भऽ सकै छै ने, आ जतऽ अपन रिसोर्स छै। माछ पान के मखान के लेल जानल ई धरती, आइ माछ अबैया आंध्रासँ आ पान अबैया कलकत्तासँ, आ तहन हम गर्व करै छी जे हम माछ पान मखान के धरती छी। की मीनिंग छै एकर? हमर माछ एतऽ उपजक चाही, जे हम हब छलहुँ एतऽसँ जेतै ने अमेरिका। ये मिथिला का मछली है, 500 रुपये किलो मिलेगा। अहाँके क्वालिटी डेवलप करऽ पड़त ने। चाउमीन बिकेतै एतऽ चाइनाके, एतऽ के चीज सेहो मार्केटिंग हेतै बाहर जाके ने। एतौ के बगिया भी मार्केटिंग हेतै, एतौ के जे छै से अहाँ बुझियौ तऽ बगिया किया छै? आयात करबै तऽ निर्यात सेहो करबै। निर्यातो हेतै ने। अहाँ किछु आयात करियौ, किछु निर्यात करियौ। ई व्यवस्था लड़ैके लेल तऽ सांसदे के काज छै ने। चलू, अपन क्षेत्र के आवाज बनि कऽ आनंद झा जी उतरलथि हँ मैदान में। आब देखऽ के छै जनता हिनकर जे उद्देश्य छै ओ कतेक समझै छथिन आओर हिनका कतेक साथ दै छथिन। बाकी फेर विशेष हिनका साथ बात हैत, फेर पुनः जे की सोच लऽ कऽ कतेक जनताके हिनकर सपोर्ट भेट रहल छै। तमाम मिथिला तक न्यूजके जरिए देखैत रहब। फेसबुक पर देख रहल छी तऽ फॉलो करू, यूट्यूब पर सब्सक्राइब करू आ संगहि वेबसाइट मिथिला तक न्यूज.इन पर आसपासके खबर पढ़ि सकै छी। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद, जय मिथिला।